रेल विभागर पिछा छाड़ुनी अघटन यात्री को जगी बसीथिला जम ट्रेन दुर्घटना 11 पहुंचला अशुभ अश्विनी ना रेलवेर भाग्य। हाँ आज्ञा एबे लोकों मनरे एमिति प्रश्न आसिलानी दुनियार सबुठारु बड़ रेलवे विभागर कौन होइछि काहींकि बारंबार दुर्घटना घटुछि। दुर्घटनार त्रुटि मनिषर ना भाग्यर आउ गोटे परे गोटे रेलवे विभाग उपरे प्रश्न लगाउछि। आउ एबे बड़ ट्रेन दुर्घटना होइछि जेउथिरे 11 जन यात्री जीवन चली जाइछि। एबे भी 24 रु अधिक आहत होई चिकित्सित हेउछन्ते। बिलासपुरर लालकदान स्टेशन निकटरे कोरबा यात्रीवाही ट्रेन मालवाही ट्रेन को धक्का देइथिला। यात्रीवाही ट्रेन बिलासपुररु कोरबा जाउथिला। विपरीत दिगरु आसुथिबा एक मालवाही ट्रेन उपरे यात्रीवाही ट्रेन चढ़ी जाइथिला। प्रथम एवं द्वितीय बगीरे बसिथिबा यात्री माने सर्वाधिक आहत होइथिले। फलरे मालवाही ट्रेनर एकाधिक बगी लाइनच्युत होइछि। दुर्घटनारे 10 रु अधिक यात्री प्राण हराइछन्ते और 24 रु अधिक यात्री आहत होइछन्ते। मृत्यु संख्या बढ़िबा आशंका करा जाउछि। दुर्घटना परे रेल अधिकारी एवं कर्मचारी माने घटनास्थल में पहुंची ट्रेन भितरे फसी रहिथिबा लोकमानंकु कटर मेसिन व्यवहार करी उद्धार करा जाइछि। एही रूट रे जिबाकु थिबा बहु ट्रेन बातिल करा जाइछि। बहु ट्रेन रो बदला जाइछि गतिपथ। आउ आहत मानंकु डाक्तरखाना को स्थानांतर करिबा पई एम्बुलेंस नियोजित करा जाइछि। आउ दुर्घटनार कारण तदंत करा जाउछि। एहा परे यात्रीଙ୍କ मनरे भय सृष्टि हेलानी। आउ सेई भयटा हेउछि भारतीय रेलवे जेउठी जीवन बाजीरे लागुछि। दुर्घटना जेमिति घटुछि देखिले लागुछि रेलमंत्री अश्विनी वैष्णवଙ୍କ विभागरे सन्नी दशा पड़िछि। ब्यूरो रिपोर्ट ओडिशा न्यूज नाउ।